नहि सुख करै छी नहि सुख करै छी तऽ घरमे कथी करै छी घरमे कथी करै छी देखियो आब के दाइ काल्हिो देख कहलियै भिनसरोमे देख कहलियै कहलियै की जे एकरा तोड़ि कऽ आ सोहि कऽ खयबै आ देखियौ लोलमे घा भेलै ओहि कौआ पंछी आरके जे खोदि कऽ केन कऽ खा गेलै आनि कऽ अङ्गनामे कऽ गिरा देलै कहूँ बन झाड़ गेल हन अङ्गना फुर्सत नहि होइ छै जे निपबो करबै अङ्गना घरके। सुनू ने की दुल्हा जकाँ टहलि अबै छी आ घरमे घुसि जाइ छी कोहबरमे, फेर कोहबरसँ गोसाइ आगूमे गोर लागि कऽ निकलि कऽ फेर चारि अङ्गना छिछिया बौआबै तऽ कथी करियै कथी करियै? अच्छा जोरसँ नहि बाजल करू, अहाँके दिन राति हम समझाबैत समझाबैत थाकि चुकल छी। किया नहि सोचै छी अपना जिनगीके बारेमे यौ? कते दिन माय बाप पर अहाँ रहबै? हैं? जब तक जिंदा रहबै नहि आ माय बाप जब तक जिंदा है ने तब तक माय बाप पर रहबै। आर अहाँ कुछो सन सन निकम्मा बच्चा जन्माबै पर ने मायो बापके गर्व रहै छै। अगर सब बाल बच्चा अहीं सनके जे भऽ जाय तऽ हमरा तऽ बुझाइए कि जे आबै वाला भविष्यमे ने लोक बाल बच्चा जन्मेनाइए छोड़ि देतै। फेर तू निकम्मा के नाम ले ले बुझली, नहीं तो ठोर धरबा सीधे तोड़ देबू। ले मर्दाबा, मारि दे, मारि दे ना। तू मार खाए ला चाहले करे छी? हाँ। हाँ? हमर मर्जी, हम कामयाब चाहे नहीं कामयाब, तोरा से कोन मतलब? तोरा सनक निठल्ला निकम्मा मरद जे होइ छै ओ बहू के बजला पर ने तोरे जकाँ चूरै छै सब। आ जे मर्दाबा के कमाइ पर ध्यान रहै छै ने, ओकरा अपना परिवार सम्हारे पर ध्यान रहै छै ने, ओकरा बहू के पीछे दिमाग नहि रहै छै जे हम बहू के कखन चुरबै आ बहू के हम कखन निकम्मा गाड़ि छै निठल्ला छी? हाँ? दोसर में जे हम नौकरी करेला, दोसर में जे अथी करेला, कथी कथी करेला, बोल बोल की हां मार दे ना जाय सारा जी धुआं। जोरी करे हमर तऽ मारे कपार जरल रहै छै तोरा से बियाह मारे खा के लायके छै, मारे खा के लायके छै। बाप रे। साला जब भी घर में आबी चाहे घर से निकली त कमाई ला केने जाय छियै, कमाई ला केने जाय छियै? कोरिया ने त घर में बैठल रहै छियै जे हमर लाइफ है, हम कमाइए चाहे नहीं कमाइए। हैं, तोरा से कोन मतलब हो? तोरा से कोन मतलब हो? सारा दुआ जब तोरा नहीं हो कमाई खटा के त कथी ला बियाह कैली? हाँ? के बियाह केलको? हम बियाह केलको? हमर माय तोरा से बियाह करलको? हम नहीं केलो बियाह। तो तू हमरा किया बियाह नहीं करे के त मने नहीं मना छेली। कैली? किया नहीं मना कैली? हम जब नहीं केला? करम बियाह आ हम काल्हि के दिन हमरा दूगो बाल बच्चा हेतै त तू हमर भरपाई नहीं कऽ पाबि रहल छी त हमर बाल बच्चा लग कतऽ जेबान करा ढेरी कुड़ी में जेबे रे बोनि करला। तू जो कमाई ले जो, तू खटगन आ कमा के लागन, हम बैठ के खेबो, बुझली ने? अंगोरा धो देबो। हाँ। अंगोरा सुन फेर मुंह ने लगा जे कल मुंह फुला देबो से, मुंह फुला देबो। मुंह ने लगाल कर, टंकी हमेशा करते रही। सरा धुआ सरा धुआ हटा कटा भऽ कऽ आ निकम्मा बनि कऽ घर में बैठल रहियै बुढ़िया मौगी के जा, की भेल? ससुराल छी काल। हे, की भेल? हमरा की हेत, हमर तऽ करम जरल रहै जे हिनकरा घर में अयलियन हन। भेलै या की? हेतै की, मन बढ़ा के जे बेटा के रखने छथिन से आ फेर बुझाइ ने कमैतन ने खटैतन, घर में हरदम आबै छन चारि गाँव घुमि आबै छन आ तेल साबुन आ सेंट साबुन चढ़ा के आ जूता मोजा लगा लगा के फेर कोहबर में जाइ छन, घुसि के सुति रहै छन, फेर उठि के चलि जाइ छन। इएह में दिन तऽ जैतै। मारा पीटी जे करै छी बात से ने ओकरा समझबै आ बात से बाते से प्रेम से समझाबै लोक छी कि कहै छै कथी से कमाय ला कहै छी? खोटाय ला। आब जर जुआन छियै, किछो कइए लेतै, कतौ चलिए जायत तऽ ककरा लेके रहब? मर जाओ। आँय? राम सुमत भऽ कऽ रहबै तऽ संतोष रहतै जे हमरा से नहि छै तऽ हम अपने जेबै कमाइ खटाइ लए। तब देखिए तऽ जकरा घर में चित्ता सनक से रहतै तकरा भूख ई गंजन रहतै। हिनकर दिन तऽ चलि जेतनि कहुना कहुना कऽ, हमर दिन दिन केना जेतै? छोड़ा आँय? के नहि बुझे के नाम लै छी, की करी? आ एगो सब दिन एते गदा लै घर में होही के छै। एगो देह हमर सब पहाड़ दिन। भेल छै। काल्हि के दिन दूगो बाल बाल बच्चा हेतै, पढ़ाई लिखाई छै, ओकर सुनू ने, कपड़ा लत्ता छै, अबैया के ने देतै? तऽ ओकरा प्रेम से बैसा के समझैयौ ने, दोसर तेसर के उदाहरण देबै कि फल्लाँ के देखियौ, चिल्लाँ के देखियौ, तहन कहीं ओकरा दिमाग में घुसतै, कमाए तमाए जतै। आ एना सब दिन ठुनका ठुनकी मारा मारी पटका पटकी करला से किछु नहि हम होतै, नहि दिमाग समझाबै बढ़बे छियै। करै छै। अखनो एलखिन हन तऽ हम प्रेमे से समझेली। ओ एके ठान कहै छै हम नहि कमेबै, तू हमर के छी बोलना? हमर माय बाप कमा कऽ खिएतै तऽ खिएथिन, ई कमा कऽ जते दिन मोन हेतै ने तते दिन खिएतै। अगर इएह ढाठी रहतै तऽ हम एक दिन एक दिन छोड़ि कऽ चलि जाइत रहबनि। अच्छा, हम समझाबै छी। समझाबै छथिन नमरा कऽ, हिनकरे नमरायल छनि, कपार पर के चढ़ा कऽ रखने छथिन, रखने रहथिन। देखू, आबै छै तऽ झगड़ा उगड़ा नहि करब, हम अपने ओकरासँ बतियाइ छी। की चाहै छी शरदुआ सब दिन घरमे ता सब दिन देखै छियै यौ। हाँ चाची, की कहलिए? कतऽ जाइ छियै घूमल फिरल? बजबो इधरे नहि जाइ छियै करै घूमे लए, मंगला लग जाइ छियै। मंगला लग? हम्म। यौ, मंगला के हमही बियाह करेलियै, बुझलियै? आ सब दिन जाहि दिन से बियाह भेलै ताहि दिन से घरे पर सब दिन छै। से तऽ मंगल कहलक। आँय, आब बियाह भेलै हन तऽ दू आदमी भेलै, बाल बच्चा हेतै तऽ तीन आदमी हेतै, परिवार बढ़तै कि छोट हेतै? दूटा माय बाप छै, आँय, से पहिले कहू। दुनू प्राणी माय बाप छै तऽ खर्चा तऽ बढ़बे करै छै घरमे, कम तऽ नहि होइ छै खर्चा। आँय, आब समझबै बुझबै नहि छियै जे कमो खटो गऽ? कमेते खटेते की, साथे पढ़ै छलियै, ओकर माय बाप तऽ जबरदस्ती बियाह कऽ देलकै। तऽ बियाह कऽ देलकै जबरदस्त तऽ कोनो जवान नहि छै, दूध तऽ नहि पीबै छै, दूध पीबा बच्चा तऽ नहि छै। हँ, आब ई होतै कि बियाह शादी भेलै, बाल बच्चा देखै दुआरे कमेते खटेते, लेकिन अखन ओकरा कमाइ खटा के मने नहि करे है आ घुमही उमही मे मन लगे बा रहली बा, ताश खेलली, लूडो आर खेलैत रहै छी बैठ बैठ के। तऽ लूडो खेलैत रहै छी तऽ ओकरा समझेबै। आब अहाँके नहि बियाह भेला तऽ अहाँ लूडो खेलू, अहूँ किया लूडो खेलब? अहूँ कमायब खटायब तब ने बोहु करब, से कहू पहिले। तऽ आइ पढ़ाइ मंगला लिखाइ कऽ लेने छै, देखै छियै, आ गारा पर के घेर जे भेल छै से नीक लागै छै कि? कमाइ खटाइ छै तऽ नीक रहै छै। जाइ छी कमेते बौआ ओना हम कनी। कहबै। हँ, जाइ छी, कनी काम छै। सुतो नहि दै छै घरमे, सुते रहबो कहते जाओ खेतमे जाओ, धूपमे, एते धूपमे कतऽ जाइ? खाए पिएके टाइममे सुते रहो नहि दै छै 2 घंटा। की काका? हँ हँ। प्रणाम, गोर लागै छी। हँ, नीके रह, नीके की रह। करै छियै तऽ बैस के यौ? एने आबू ने ठंडामे। अरे, उम्हर से एलियै से कने रौद लागि गेलियै तऽ कहलियै छाहरिमे बैस रहै छी, बुझलह? आओर की करबै, उएह घुमि घुमि सब देखै छियै, कर सुनै छियै। अहाँ सब घरमे सब ठीक छौ ने? हमरा सबके तऽ घरमे ठीक यऽ, सभक विपत्ति अलग अलग होइ छै। ओतऽ होइ छै गे सबके। सबसँ मंगलाके जे स्थिति देखै छियै, ओहिसँ बढ़िआँ तऽ तू छह, चुसनियो लए कऽ हँसैत खेलाइत रहै छह, कोनो परिवारमे कलह नहि रहै छै। तऽ कथी करबै, अखनी भात खा के सुतलियै तऽ कहै छै जाओ पहिले खेतमे, आँखो लागै छै, नीनो लागै छै। कहलियै जाइ छी फटाक से खेत देख के आबि जाइ छी। आब अखनी घास काटैके टाइम भए गेलै ने, जाइ छै घासके साथे साथे धानो सब काटि लै छै खेतमे। आब धान बाहर निकल गेल छै ने। ई जे खेलाइ छह से खेतो पथारके देखबहक तऽ ओहो खेलेनाइए भेलै, बुझलह की ने? कहबो, हमरा मन नहि लागल खेत पतियालमे, हाबी जाबीमे, ई सबमे। मोन लगेलासँ मोन लगै छै। मोन जहन लगेबहक तऽ कमसँ कम इहो तऽ हेतै ने जे देखो रेख होइ छै। अरे नहि, तू काज करै छह नहि, रोपनी भरि दिन खेलाइते रहै छह, देख रेख तऽ करबहक, बटेदारियो वाला आन तऽ एतै किछु घरमे। हँ, आब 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 देखल जेतै जे हेतै। एहि बार दोसर जे की कहै छै, हमरा तऽ मिजाज नहि काम करै छै। एते धूप कते करै छै। अखनी ई धूपमे जाय लए बोले खेतमे, कहू तऽ, कते अच्छा निमन से सुतल छलियै हम। अच्छा, हरदम सुतले नहि रहक, कखनो देखबो करहक, बढ़िआँ छै। काका। के छियै? हँ। मंगल छै। हौ? हँ हँ, कहलियै की हौ, की बढ़िआँ छ? हँ। हँ, बढ़िआँ छै। कहलियै कनि 500 रुपया दाना, काज है कनि। ओ 500 रुपया? तू जे 500 हमरासँ मङ्गै छ, सुनै छियै तोरा बारेमे सब तू माँगिते छह गौ। ई हट्टा कट्ठा जवान, कहै छै लोक लाखक लाख लए कऽ अबै छै बाहरसँ। यावत बाहर जेबहक नहि, किछु आदत नहि बनतह कमाइ के। चाचा, कते दिन अहाँ बनतह? सबके दिया, हम जाइ छी खेत। ठीक छै, ठीक छै। सुना ने, दाना जोरी है कनि। दऽ दऽ से कते दिन दऽ? हमरो सब तऽ कोनो भंडार भरल रहै छै? बैंकोके देखै छियै जे कखनो के फिरा देलक जे एतऽ नहि यऽ रुपैआ, नहि यऽ, तऽ हम हरदम तोरा कतऽसँ देबह? आ सब दिन जे मङ्गैत रहबक से कोना हेतै? पाछो मङ्गने रहक, हम कतहु हिसाब किताब नहि बुझै छियै। चलो भाय, गाँवक अपन जवान छियै, माँगि लेलकै तऽ माँगि 500 लेलकै। रुपया दाना, ज्यादे कहाँ मांगै छियै? दऽ देबऽ फेर 2-4 दिनमे, 5 दिनमे नहि? 500 रुपैआ दहक, 2-4-5 दिनमे दऽ देबहक, लेकिन हँ, ओ देलहा हमरा तऽ ओ नहि बुझाइए जे हमरा हाथ हैत। तहन तू एगो काज कर, तू हमरा 2 दिनक बाद भेज दिहऽ। अखन हमरा छादाम फूटी कौड़ी नहि छह, बुझलह? दै के है तऽ दऽ, आ ज्यादे कथी करै छै? दै के है तऽ कहा कि हँ है, आ नहि है तऽ ज्यादे घुमाबऽ फिराबऽ ओ नहि। खेत से एलियै है, खेत से एलियै है, एहिमे लोक अथी की करतै? हँ, हरदम जेबीमे पैसे रहै। एको गो जारन काठी नहि छै। कथी लऽ कऽ हम आँच लहरैयै? आँचे नहि लहरैत रहै छै जल्दी। कनिया। हँ। की करै छियै? किछो नहि करै छियै। देखै नहि छथिन, राति कऽ चूल्ही लहराबैत रहै छै, धरबे नहि करैत रहै छै, धरबे नहि करै छै। कहलियै कनि पतरका सब वला तोड़ि तोड़ि कऽ धऽ देबै ने। एहिसँ रहै। आँच लहरै, उएह लए उतारै छै। ठीक छियै ने? हँ हँ, बड़ बड़ बढ़िआँ। जे अपन कहथिन, केहन छथिन? हमहूँ तऽ ठीक छी, ठीक छी तहन ने एली हन अहाँ लगमे भेँट करै लए। कोइ बात नहि, कोइ बात नहि। कहले कनिया लगमे गेला बहुत दिन भऽ गेल। हेने जाइ एलखिन। छी। अहिना लोक घुमै छै, फिरै छै, लोक वएह सब ने। बतियाइ छै, हालचाल पूछै छै। हम तऽ कनिया मनिया नहि कतहु जाइ छी तऽ हम कतऽ जेबै? अहूँ आइ नहि काल्हि तऽ एली हन एहि गाँवमे तऽ निकलबे करबै ने, से पहिले कहू। समयसँ हँ, सब ने कनिया निकलै छै। कनिया कोनो सब दिन लोक बनै छै? वएह जे ने। दिन छियै से दिन छियै। तऽ लाली चाची कतऽ गेलखिन? गेल हेथिन केने। ओ, आ मंगला बौआ? हुनकरा तऽ बुझिते छथिन जे नहि कमाइ छै, नहि खटाइ छै। रोज रोज उहे नाटक, रोज रोज उहे नाटक। की करिए, हमर तऽ दिन जरल रहे। ई जे करा देलखिन बियाह, तऽ एको बेर देखथिन, देखलखिन नहि जे ओ नहि कमाइ खटाइ छै, तऽ केना कऽ ओकरा हम फाँस चढ़ाबै छियै एहिठाम। देखियौ, पहिले नहि कमाइ खटाइ छलखिन तऽ हम किया नहि गेलियै जे आब अभियो नहि कमेतै खटेतै आ कमेतै कनिया केना नहि। अखन बुद्धि नहि भेलै हन, धियापुता छै। देखबै अहाँके धियापुता हुअ दियौ तऽ ओ अपने जेतै कमाइ लए, बुझतै जे अपनासँ दू आदमी भेलहुँ तऽ आब तेसर आदमी भेलहुँ, बाल बच्चा माय बाप छै, कमेतै नहि तऽ केना हेतै से कहू। अभी आज्ञा जे ओ माय बापके एकटा बेटा छै, रमसल बहसल छै, बुझिते छियै, से कहू। लोकके बेजाय नहि कहै छै, अगुआके जे अगर कोइ गारि दै छै, इएह सब लए गरियाबै छै। आइ ई एतऽ रसि बैसि कऽ नाइनटासँ हुनकरा जब देखने छलखिन जे केहन हालिके छै, केहन चालिके छै, केहन एहिठुनका ओकर व्यवहार छै, आ तब ई हमरा सनक इंसानके गरामे कऽ छुरी लगा देलखिन। हिनकर अपना मनासिब होइ छनि? देखियौ कनि, अहाँके हम गारामे छुरी देलहुँ, अहाँ कहै छियै अगुआके गारि दै छै, से अगुआके किया लोक गारि दै? अगुआ उल्टे कराइयो दै छै जे नहि होइत रहै छै तब नहि। अहाँके बियाह नहि होइत रहए तऽ अहाँके बाप 75 बेर कहै लए आबे दरवाजा पर जे बियाह करा दिया, बियाह करा दिया। तब ओ नहि कमाइ धमाइ छै तऽ ओकरा हम की करबै? ओहो कहै छी कतहु भेटतै बुझा समझा देबै। अखनो करिया बुआ भेट भेल छलै तऽ कहलियै हम जे कहबै किया नहि कमाइ खटाइ छै, अहाँ तऽ अहाँ ई किया कहै छियै जे गारि पढ़ै छै अगुआ हेते के? बड़का गारा में घेर आँय? लटकल छलै। घेर लटकल छलै तऽ घेर लटकल छलै तऽ की? आइ उठल पर सुन्दर घर वाला कऽ देली से कहू पहिले। फिरै छलियै। आँय? घुमल बुझलियै? फिरै छली? पहिले हमरा बियाह नहि होइ छलै, 12 गो छोड़ा मनसा लगन जाइ छलियै। बाप पहिले तऽ हमरा 75 कोइ नहि जान बुझै अरे छलै। हम ककरा दरवाजा पर नहि गेल तऽ कोइ नहि बैठा देलक, तऽ हम सब कते हुनका कहलियै चुपे सुनलियै तहन रहथिन। बियाह भेल। चुपे रहथिन, बुझलियै? हमरा कते मुँह नहि चुप खोलबैथिन। किया चुप रहब? हमरा हैं? मुँह नहि आ टेप खोलबैथिन। साट देबै लोकक आँय? मुँह ई खोल बियाह के करा देलखिन तऽ कोनो हैं? उपकार नहि केलखिन ओकर हमरा उपकार पर। नहि केलखिन, समझलियै? कथी कऽ उपकार देली? नहि केलखिन। आँय? एनाहिते रहती। दीर्घासु के बेटी छलियै, बुझलियै? दीर्घासु, दीर्घासु बनि कऽ के रहलियै। हिनकरे बेटी ननद छलियै, नहि फल्लाँ तऽ हिनकरे बेटी अगुआ के नहि तऽ गार हिनकरे फाड़ दी कहाँ जाके आँय? हम बढ़ल चढ़ल मुआ के कथी गार किया पढ़बै अगुआ किया के? पढ़तै? ना? किया पढ़तै गारि? किया पढ़तै गारि? देखने रहै छै। अभी से गारि पढ़तै अगुआ के? अहाँके बाप से दलाली लऽ लेने छी जे अहाँ गारि पढ़बै? आइ काल्हि हैं? दलालिये चलै ओ, छै। दलाली चलै दलाली केहन सुन्दर रही स्वरूप देखै मे, अहाँ पर 50 लाख रुपया हम कारी उठा छियै तऽ लेली। की छियै? कारी आ छियै घर तऽ मे की धऽ छियै? रखली, कारी छियै तऽ की छियै? कथी नीक छियै? मिलतै रहै। हँ, नीक नीक मिलतै रहै। मिलतै। ओहन बड़का घर वाला राजकुमार सन के सुन्दर कऽ देली, आब कथी कऽ देब? ओहि कारण सूरत के चढ़ चढ़ के हमरा पेट सूरत के भरतै। चढ़ चढ़ के पेट पेट भरतै। तऽ कमाइ नहि छै तऽ कहियो ने कमाइ लए घर वाला छी अहाँके, कहियो के हम नहि ना। सुपर आवत करै छी अहाँ, कहबै के हम? केना कहबै? किया आँय? कहबै? करै हियै तऽ किया कहियौ। कहबै? एहन मुँह ठोर पर नहि कहबै। हे जाउ ने, नहि कहबै तऽ आइ तऽ सटिया के बैठे ले घर के चित्ता बित्ता लै ले आ ऊपर से गाल बजैतू। ए बड़ी चलै छथिन, बियाह नहि होइ छलो, बियाह नहि होइ छलै, एकरे घर नहि तऽ एकरे ननैद नहि तऽ एकरे बेटी नहि तऽ हम ढीर पेट सुसुआइने फिरै छलियै, उड़हर के दोसर छोड़ा मुनसा के लऽ कऽ भागल फिरै छलियै जे हमरा बियाह नहि होइ छै। धो छी गे। देखै छियै मिलतै तब ने। रे दोस्त, दोस्त, सुन सुन सुन। की भेलो? अरे ओ चुगली काकी ने हो। हाँ। जे अगुआ तोरा बियाह करेल को हन, हम्म। वएह हमरा मिलल रहे। की कहै छलो? अरे की कहते, वएह कहै छलै कि देखिए एक समय छलै कि मंगला के बियाह नहि होइ छलै, अहींके दोस्त है कहै छियै एना एना। हम कहलियै से तऽ दोस्त है, आ ओकरा सहिए में शादी करे के मन नहि छलै, जबरदस्ती शादी ओकर में ना तऽ हमर बियाह करे के नहि मन छलै, हमर नहि बियाह छलै तऽ ओकरे बेटी तर जाइ छलियै, आँय ओकरे पुतोह तर जाइ छलियै। उ तऽ कहे कि करवा देलियै तऽ कम से कम कमेतै खटेतै तब ने खिएतै पिएतै, मारे पीटे आब है। देखिए हम कनी गो से अभी तक काम धंधा नहीं केलियै। हम्म। आ हमरा नीक नहीं लगे है केकरो में काम केनाइ, नौकर नहीं खटनाइ, हम करबै नहीं तऽ कोनो बढ़िया नौकरी तो करबै, वएह मालिक तऽ हमहूँ बनि के कहलियै रहबै कि से वाला। पढ़लियै लिखलियै हन साथे, हम ओकर हाँ। सोच बुझै छियै, ओ चाहे कोनो नौकरी करी, बढ़िया कोनो काम करी, आ झूठ फूस कोनो अरे करै उ तऽ- दांत वाली के चुगली के कुछो नहीं सुझाए, इतने बात ओकरा सुझाए देते रहे कि कोन घर में की होय है, केना होय है, नहीं होय, इतने बात एम्हर से एम्हर करते रहे। इएह कहलियै, लेकिन तैयो ध्यान दे कि बाल बच्चा होतो आगे चल के बीबी भेलो हन तऽ ठीक ठाक से कमो खटो केलतो। तू बोल ना, तोहर की हाल समाचार? हमर तऽ ठीक होता ना, हमरो ये ठीक, भी अभी साथ कनी होतै। धरफड़ में छी, बाद में तोरा से बतियेबो। ठीक। उल्टे बियाहो करा देलियै, उल्टे लड़ै छै। सुनत हिनके की? खोजै छलियन। कोनो काज? तऽ काज नहि तऽ एनाहिते खोजबै से कहत ने। गेल छलियन अङ्गना। हमरा अङ्गना? हँ, अङ्गना गेलियै ने तऽ कनिया एते दिन सुनै छलियै बड़ नीक छै, लेकिन आब जे गेलियै हन ओकरा हम बियाह करा देलियै, नहि होइत रहै कतहु बियाह तऽ बियाह करा देलियै। जखन बियाह करा देलियै तऽ आब ओ हमरासँ लड़ै छै, हिनकर बेटा नहि कमाइ धमाइ छै, तऽ ओकरा हम की करबै से पहिले कहू तऽ। खराब घरवला तऽ नहि कऽ देलियै, राजकुमार के सुन्दर करवा ओ देने तऽ न छियै। एहन नटिन से करा देलियै जे हमरा बेटा के पाछू तऽ उ लागले रहै छै। आ मर्द जाति छै, आइ निकाल तऽ उ कमेबे खोटेबे करतै ना। आ आ कि ओकरा पाछू लगला से की भऽ जेतै? से पहिले आ कहै छै, एतबा हमरा टा के बात के अहाँ एते टा के जे कहने छी तऽ हमरा घर में नहीं चलत। हम के एते टा के नहि केने बुझि छी, गेल छी। जेहन आज करबै टोल छियै में ने, सब सब लोग बुझि गेल बुझलियै अहाँ केहन छी? हम केहन छी? हमर सब बेटा जानै केहन छै आ छी? पुतहु केहन छै बुझलियै? सेहो लोक जानै छै सेहो लोक केहन नहि जानै छै छै। चनकी अंडी जेना अपने ना। चनकी तेना पुतहु चनकी वएह संस्कार दऽ देलियै आब चनकै है खाली मारुति तान लेतौ। आ सब मारुति घोड़ा किया तान तान से। किया जाना न होया मारुति ताने छी तऽ मारुति तान के। खोल लिअ नहि न जेना अहाँ कहै खोलने छी। छी तेना जेना पुतहु खोलने तेनाहिते खबरदार हमरा अंगना में गेला बियाह करा दे से करा दे लगे भाई बाप कभी हमरा अंगना में नहीं पिया अंगना में कपड़े भतिया से सारा लगाऊ एक दिन बुझलै बेटियो वाला अहूँ दुनू मिलके तखन कतऽ गेलै हमर बेटा नहीं खुआबै तऽ तोरे खुआबै छै हम ओकरा छोड़ि देब। तोरा हम भतिया किया खुआबै खिएबौ? छै हम किया खिएबौ? पशु पक्षी के खिएबौ? धोछिया निराशी गे धोछी निराशी गे बजर खस एक तऽ खगा देलक ऊपर से हमरा बेटा के पाछू लागल के छै पाछू हम लागल छियौ कि पुतोह लागल छौ पाछू अपना घर के सम्हाल तोहर तोहे ने करबै आब हमरा के कहबै छै हम तो करे तोहे ने करा करबै देलियौ ने तोरा होत रहो ने ओकरा होत रहे तब ओ, कर देलियौ हमरा बेटा के दुहार के सब माटी जानै छै हमरा बेटा के हमरा दुहारी के मार कर लगा छौड़ी ना ना उंगली देखाबै ला लड़की वाला माइट खन ले लड़की वाला तोरा माइट कहले हमरा बेटा तोरा के बियाह नहि होय केना होत रहो हरदी चुन लागती हो एनाहिते रह तोरे जाय जलमा के हरदी चुन लगा तोरे जाय जलमा के हरदी चुन लगा तोरे मरलावा के मुंह में हगबा तोरे मरलावा के मुंह में हगबा तोरा मरलावा के कान में मुंह दिया तोरा मरलावा के कान में मुंह दिया तू देख ना हाल छै केस्टा वाली छै क्या ना ले का भाता के छान देबै क्या ना ले एकरा भाता के मुंह में हग देबै क्या ना ले एकरा भाता के मुंह में मुंह देबै करे अपना कुल के खानदान के सब के भाता की तोरा सब पुरखा के मुंह में तोरा हम अपना दवा खा के आवे हाइक ले उंगली काट लेबो उंगली देखेबे त 75 टा के हो गेल अब एकरा एते मजा आबै कि सबके कहने घुरे है पूरा गांव घर में आय और दांत वाली के की कह देलक चुगली काकी के पूरा गांव में एकदम ढिंढोरा पीटल रहल है कहाँ गेल गे कहाँ गेल गे कथी कहने घुरे छी सबके ककरा हम कथी कहै कथी कहने घुरे छी सबके कथी कहै छी ओ ककरा दांत वाली के कथी कहली हन कथी कहली दांत वाली के देखी चुगली दांत के वाली एलै हमरा से लड़ै तकरा हम छोड़ि देबै तो तू ओकरा कथी कहली जे हम नहीं कमा छियै हम नहीं कमाइ छियै तऽ कहबै ने दुख काटबै तऽ कहबै ने दुख सुख केकरा पर करै छी केकरा पर तू सुख करै छी केकरा पर तू सुख करै छी आँय कि केकरा पर तू सुख करै छी कथी के सुख करै छी तोरा केकरा पर सुख करै छी कथी के करै छी तऽ नहि सुख करै छी तऽ घरमे कथी करै छी घरमे कथी करै छी नहि सुख करै छी नहि सुख करै छी तऽ घरमे कथी करै छी घरमे कथी करै छी आँय घर से निकल जब नहीं तोरा सुख मिले होता कोनो चीज के तोरा सुख नहीं मिले हाँ आँय गे रे तोरा दुआ कहियो तो एगो भर भर के सिनूर नहीं तोरा आनि के देलहिन कथी के सुख करै तऽ छी के ला के दही हमर माइए ला के देहु न कोई तऽ ला के देहु न गे कोई तऽ ला के देहु न निका माता रे नहीं कहबो तोरा हाँ हम नहीं कमेबो नहीं खटेबो तू निकल जो हमरा छोड़ के चल जो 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 हमरा किया जेबो बाजार छोड़ के पर जो ना किया जेबो छोड़ के जो ना जो ना छोड़ के तू तू चाहे कथी छी तू चाहे कथी छी हम चाहे छी जे तू कि नहीं कमाबी। जीबो आ नहीं जिए देबो तू कमाबी हम नहीं कमेबो ओहि जन्म के अगलो जन्म में नहीं कमेबो नहीं कमाबी तऽ मरबो तऽ तोरा निन्ने जेबो जहिया हमरा छोड़ कोनो दो, बढ़िया चुप नौकरी कर मिलतो बढ़िया काज मिलते तहिया करबे हम बढ़िया नौकर चाकर वाला काज नहीं मिलै करै छै। छी ना, बुझली ने तू मजिस्ट्रेट बनिए हाँ हम स्टेट वाला मालिक वाला काम करबे नौकर वाला काज नहीं करबे सरंग में डेरा रे टुनकी वाला सारा दुआ फेर कहै छौ चुपचाप रह जुबान बंद कऽ ले जुबान और बंद नहीं होतो मरबो तो मरबो सारा दुआ तू क्यों नहीं समझ चल के मरिए दे खत्म कर देबो हम तोरा नाक दम कऽ देन है नाक दम सब एक तऽ केहन का कपार में बथा गेल ऊपर से दिन रात हर हर खरखर हर हर खरखर हर हर खरखर करैत रहैया सारा दुआ हम कर छी तू कर छी हर हर खट खट तू कर छी रोक ढुकौ ना चुपचाप कमाई चल जो तोरा अंदर। की उठल छौ हम नहीं कमाएब नहीं कमाएब नहीं कमाएब तो घर में तू खा के देखी आ खेबै चैन किया के नहि? जिंदगी तू हमारे जिया तोरो नहीं जिया देबो हाँ, सारा हाँ। दुआ देखैत रही हाँ से देख लै छौ यार, ने बारह साल फेर तोरा डाँड़ पीठी तोड़बो डाँड़ पीठी तोरा तोड़बो फेर रुक तू कि साउसो लड़ले हन आ पुतोहुओ लड़ले मिल कऽ की की करै छथि किया भन भनाइ छथि की भन भनेबै से कहत पहिले हँ देखू ललिया बेटाके बियाह नहि कतहु होइत रहै तऽ सब देखैत हँ, रहथिन से तऽ कमाइ खटाइ तऽ आँय? नहिए रहै तऽ 75 बेर की कहै छै हमरा दूरा दरवाजा आबै आ ओ बेटियोवला अबै आँय जे बियाह करा दिअ तऽ कहलै दुनूके जोड़ी जकरा भगवान ब्रह्माजी लिखने रहै छथिन ओकरासँ बियाह होइ छै सही बात आँय हँ। करा देलियै करा देलियै आब ओ कमाइ खटाइ नहि छै से हम की करियै आँय एक दिन पहिले देखै छथिन ओकर पुतोहु अङ्गना गेल छलै, कहलै भेँट घाँट कहाँ आबै छै, हमरा सबके हुन माया अछि। हँ हँ गेलियै हन भेँट करै लए तऽ ओ हमरा 100 गारि पढ़लक, झगड़ा आइ रे केलकै। बात ओ जे बियाह कनिया करेतै लोक आँय? सएह कहै छै जे ई बियाह करेनहार जे होइ छै से ओकर मुँह जे होइ छै से लुबरा होइ छै। आँय? वएह ने। आँय? लोक तऽ मास्टर जे करा दै छै जे कोनाहु जे छै एखन जवानमे बियाह नहि हेतै तऽ बूढ़मे हेतै आओर नीके काज करा देलियै उल्टे अहीं पर है उल्टे हमरे चोरा पर मारा आ मारी। सुनत ने उ तऽ जे केलकनिया तऽ जे केलकै से केलखिन, ओकर माय तऽ बुझै वाली छलै हन। तऽ माय की आँय? कहलक अहाँके? माइयो झगड़ा केलकै हन, अहाँ हमरा घरमे जाइ छी झगड़ा लगाबै लए, हमरा अङ्गना घर नहि टपू, अहाँ सबके कहने फिरै छियै, लुतरी लारने फिरै छी। ई की लुतरी लारने फिरलियै से पहिले कहू। तहन तऽ ई माइये के आँय? बहसायल छी। माय के बहसायल की छै? तऽ आइ एक दिन हमरा से लड़लै हन आ ओकरा तऽ सब दिन चूरतै तऽ झोटा पकड़ि कपार पर पकड़ि कऽ। जपाल भए जेतै। आँय? हमरो सबसँ पाइ मंगने फिरै छै गाँवमे जे छै से एहिना सोराहा छै जे पाइ नेने फिरै छै सबके, आश्चर्य छै। देखू। एहन तऽ हम दुलरुआ ककरो देखबे नहि केलियै देखियौ हन। अभी जेहन मुँह ठोर रहतै कमाल। अपने गोर लगै छी। कथी लए काटबै? निकम्मा लंग दऽ गेली सभी मिल कऽ। नहि, निकम्मा नहि छौ। देख ने छियै, एते ने कमाइ छै ने जे एकदमसँ हमरा सनक रानी केओ छै से। हँ गे, हम खाली ओकरा समझा समझा कऽ कहैत रहियै हरदम, ओ बड़ ने सुनि गेल हँ। जखनी किछो बाजै छी तखनी अट्ठी चोरीके मारि मारै छै। आइयो हमरा मारलक हन। रोज रोज मारि उठा उठा पटकैत रहै छै डंटासँ, सौंसे देहके फोड़ि दै छै। समधिनी की करतै? भरि जिनगी उएह हमरा कमा कऽ खिएतै, हमरा बाल बच्चा हेतै तऽ उएह हमरा कमा कऽ खिएतै। समधि आ समधिनी कहि देलियौ ने बुढ़िया, हम नहि रहबो एको बेर एहि मर्दाबा पर, आब हमरा दोसर खोजि कऽ कऽ दे। अच्छा, तऽ तोरा सबके बेसी गर्मी छौ ने? हँ, हम मरि जाइए चाहे कुछो भऽ जाइए, जहिना तू विदा कऽ देली तहिना हम एतऽ रहबै ने। हो गे, बुझि गेलियौ ने तोरा सबके, तोरा सबके जान पर चलियो, तोरा सबके बेटी नहि ने चलियो, बेटी चलियो हम। हैं, कोई बात नहीं, तोरो मनोकामना पूरे भऽ जेतौ। चाहै छी ने जे मरि जाइए आ तू कहै छी ने हमरा जे जहन जहन पर के दोली ओने पर के गुजर कर। देखैत रही, जाहि दिन मरि जेबो ने तब तू पछतेबही, ओना नहि। ठीक छै, हँ रख, आब हमरा तोरासँ कोइ नाता रिश्ता नहि छै, रख। हँ रख। देखी, जब इहे मोनमे छौ जे हम इएह घरमे मरिया कटिया इएह घरमे रहिए तऽ कोइ बात नहि। जीना तऽ आब नहि पार लगतै, आब मरनाइए पार लगतै हमरा। कतऽ चलि देलही? आँय? कहाँ कहीं जाइ छियै उम्हर। अरे, ई एते ड्रामा सब दिन जे घरमे करै छी, केनो नीक लगै छौ तोरा? कमेबही नहि, खोटेबही नहि, भाग जतौ, कतौ चलि जतौ या मरि तरि जतै तऽ की कहबै ओकर बाप मायके? तो दोसर बियाह होतौ तोरा? भागतै तऽ भागे दही, मरतै तऽ मरे दही, लेकिन हम नहि जेबो कमाइ खटाइ लए। रे बौआ, सबके सेहनता होइ छै सब कनियाके कि हमर घरवला कमाए खोटाए, नीक बेजाय लाबे, तेल साबुन। देखै छै दिल्ली बम्बईसँ लेके अबै छै लोकके बेटा। हमरो शौक अरमान है कि हमरो बेटा दिल्ली बम्बई काम करैत आ ओतऽसँ मनी ऑर्डर करैत, मनी ऑर्डर दैती, हम रखती ओतऽ छोड़ाबै। हमर श्रद्धा तऽ जरिए गेलै, नाश कैए देलै। कमसँ कम ओहि मौगीके तऽ बस अभी कहुना कहू। देखी, मौगी तऽ हमरा टेंशन देबे करू आ तू हमर माय भऽ के टेंशन दिमागमे नहि दे। तऽ जादे टेंशन देबा मतलब तऽ जहर टेंशन मोहर खा तोरा के हम दऽ मरि रहल जेबो, तऽ छियै? फँसरी लगा के हम मरि जेबो जे कहि देलियौ हँ। रे, हमरा नहि शौक यऽ कि हमर बेटा कमाइत खोटाइत हमरा दैत। कहै छै लोक अग्रिम दिन ला सोचै छै, बैंक बैलेंस कयलक, जमा कयलक, जमीन जथा रजलक, आँय, घर दुआर नीक जकाँ बनेतै, घरो पर खर नहि छौ। तऽ हम तऽ बुझै छियै हमर बेटा छै, आइ ने काल्हि तू कमेबे करबै, लेकिन ओ दोसरके घरके धन आयल छी ने। आँय? तऽ नहि ओ बुझै, नहि बुझै छै तऽ ओकरा नहि बुझै है नहि तऽ ओकरा भगा दी, घरसँ निकालि दही, बुझली? लेकिन हम एहि जन्म कि अगलो जन्म में हम नहि काम रे काज अखन करबो। पहिलौट के तऽ बियाहे नहि होइ छै, तोर मति खराब भए गेल छौ रे सारा दुआरे। सुन न रे टुनकी बाला, हम तऽ एम्हरो से जाइ छी, उम्हरो से जाइ छी, की करू रे बौआ? रे तोरा हमरे शपथ हौ बाबू ने, हमर नीक जकाँ रह ने। तू गाँवेमे कोनो काज खोज लेना, कमाइ वाला कतौ कमा लै छी। अपना दूरो पर कहै छी जे मुरही आ बड़ी छानि के बेचै छी आ कमाइ छी 2 रुपैआ। आ तोरा तऽ सब हुनर रह, हाथ पैर भगवान नीक देने छथुन, शरीर सलामत छौ। कतौ हमरो बड़ा शौक होइए बेटा हमर दिल्ली बम्बे से हमरा लए तेल साबुन सब किछु, साड़ी लबैत आ कनियो खुश रहत। तू पाइ कौड़ी रहतौ तब ने चौक चौराहा पर बैसबै तऽ नीक लगतौ बेटा। हँ, बिना का पाइ कौड़ीके ककरो सङ्गे चौको चौराहा पर जेबही तऽ मुँहे लटकेने रहबै, कियाकि ओ खर्चा करतै, तोरा लग रहबे नहि करतौ। गलती कहै छी तऽ कह। नहि, से तऽ तू ठीके कहै छै। जरूरी छै ने कमाना। इंसान नहि कमौतै तऽ राजा जे रहै छै, अपना सबके तऽ किछो नहि छै, राजा राज चलतै तब ने राज ओकर बनल रहतै। आ सोचतै कि हम बेच बेच के खाइत रहबै, ओकर राज कहियो ठाढ़ रहतै सह? से तऽ नहि रहतै। ठीक हो, अब हम काम करबो, जे कभी हम से आ करबो। झूठो के पीपर गाछ लग रहै छै, अथी ताश खेलैत रहै छै। चल घर चल। चल। चल पिरिकिया खजरी बना देबो, बड़ खर्चा चलि जइहे। चल कमाइ खोटाइ छै, नीक जकाँ रहै छै, तकरा बाद हमरा जकाँ कोइ गिरथाइ नहि रहतै। देखी अङ्गनामे जा। एकरा की भऽ गेलै गे? या कि मैगी की भऽ गेलै गे? देख, तऽ जहर माहौल बुझाइ खा लेलकै।